चुपा चुपा बाप रे बाप एको बेर छड़ा जे है चुप नहीं होय है देखियौ मुझ देलकै जखनी जखनी कोन है तखनी तखनी जे है मुझ तैया साड़िए में की करू की नहीं से नहीं जान आ निनिया गे नीन पर जो बउआ लली है पकले लताम निनिया गे नीन पर जो बउआ लली है पकले लताम। देखियौ केहनो लोरी सुनबै छियै तैयो छाया जे सबटी नहि लऽ रहलै हन, खाली चिचियाए। की कहू, खाना पीना सब बननाइ बंद केने छी एकरा चलते। चुप, डॉक्टर निया के फोन कर। एना नहीं बुझाइए ठीक हो बेटा। चुप ना, चुप ना। हेलो हेलो, ए आशा बहिन छियै ये? हाँ, अहाँ के बाजि रहल छी? हम बजै छी दुलारी। बाजू, की बात? आ कहलहुँ कि जे हमरे घर पर अबियौ ना, छाड़ा हमर हक रहै, बुझलियै? सपटी नहि लै है, तते ने चिचियाए से मत पुछियौ की भेलै की नहि से नहि जानि। तबियत उबियत खराब यऽ की? हाँ, अबियौ ना। अच्छा, ठीक छै, आबू हम आइ। ठीक है, आबू। चुप ना। आ लल्ला लल्ला लोरी दूध के कटोरी, बउआ हमर खाएगा बउआ हमर पिएगा। आ चंदा मामा दूर के पुआ पकावे गुड़ के, अपने खाए थाली में मुन्ना के दिए पियाली में। चंदा मामा दूर के पुआ पकावे गुड़ के, अपने खाए थाली में मुन्ना के दिए पियाली में। मुन्ना गया रूस पियाली। देखियौ एको गो लोरी सुना रहलियै हन, बात नहीं मानै है। की करब? बैठल बैठल हमरो झुनझुनी भरि गेल प्यार में। हम तऽ अपने कमजोर छी का। ओ अहाँ छलै ने फोन केने? हाँ, आबि गेलियै आशा बहिन। हाँ, की होइए बुआ के? आ ये छाड़ा जे है परसुए से हक रही है, बुझलियै? देखिए कनी हाथ देह सब तऽ ठीके यऽ, नहि छै बोखार तोखार लागल, तऽ फेर एना कथी भऽ गेल? हाथी हाथी हाथी। हाँ तऽ ठीक छै, ठीक यऽ। की कहै छी, आखिर की भऽ रहलै हन जे छड़ा जे चाह चाह के डिरिया उठै है? सुनू ने, अहाँके दूध नीक से होइए?